नमस्कार। जीवनमे कोनो भी घटना अनायास नहि घटैत छै। एकरा लेल प्रकृति द्वारा पहिलेसँ निर्धारित रहै छै आर तकरे अन्तर्गत अपने लोकनि मिथिलाक्षर लिपि सिखलियै ये। हँ, माध्यम मिथिलाक्षर विज्ञ अवश्य बनल। तऽ हमसभ जहन मिथिलाक्षर लिपि सिखा रहल छियै तऽ हमरा सबके कतेक बेर लगैत हैत जे हमसभ सिखा रहल छी, लेकिन नहि, हमसभ स्वयं मिथिलाक्षर लिपि सीख रहल छी आर दिनानुदिन किछु ने किछु सीख रहल छी। मिथिलाक्षर लिपि सिखैत कालमे हमरा सबके लिपि तऽ सिखिए रहल छियै, लेकिन हमसब एकटा आओर अलग काज कऽ रहल छी। ओ की छै कि सम्बन्धमे प्रगाढ़ता हमरा सबके नित्य नवीन सम्बन्ध बनि रहल अछि आर जकर अन्तर्गत हमसब जे छै से नव नव सम्बन्ध बनबै छी, किएक तऽ हरेक दिन हरेक 15 दिनपर नव नव अभ्यर्थी भेटै छथि जिनका सब सङ्गे सम्बन्ध बनै छै। तऽ ई सम्बन्ध बहुत नीक सम्बन्ध बनै छै, किएक तऽ ई निष्काम निस्वार्थ भावसँ बनल सम्बन्ध छै। आर एकटा गप आर कही अपने लोकनिसँ जे अपने लोकनि आब आम मैथिल नहि थिकहुँ। नहि विश्वास भऽ रहल अछि नहि ने? तऽ सुनू, कुल मैथिल आबादीके और जनसंख्याके 1% मैथिल मिथिलाक्षर लिपिके या तिरहुता लिपिके जननिहार नहि छथि। आ जे 1 से 1.5% छथि हो, तैयो तऽ अपने विशेष भेलहुँ। तऽ देखियौ भगवती अहाँके किएक चुनलथि, चूँकि अहाँमे ओ गुण देखने हेती, अहाँके ओ चुनलथि। तऽ अपने बड़भागी छी जे अपना ई जे छै मृत्युप्राय अवस्थामे जे लिपि छलै ओकरा जीवन्त करऽमे, ओकरा जिवाबऽके लेल अपने लोकनि निस्वार्थ भावसँ निष्काम भावसँ सेवामे दिन राति लागल रहै छी। आर जकर परिणाम छै जे मिथिलाक्षर विज्ञ सहित अन्य अन्य संस्था सब बहुत रास मैथिलके मिथिलाक्षर विज्ञ बना रहल छथि। अपने सबके समूह पर सकारात्मक रहक आवश्यकता छै। जब प्रशंसा करक छै ककरो तऽ सार्वजनिक तौर पर करू, आओर जब बुझाइए जे हिनकामे कोनो सुधारके आवश्यकता छनि तऽ जतन करी कि हुनका व्यक्तिगत रूपसँ समझाओल जाय। जँ कोनो विशेष परिस्थिति नहि होइ तऽ गलतके कहऽसँ बचल जाय आर ओकरा दोसर तरीकासँ वैकल्पिक व्यवस्थासँ इंगित कऽ सकै छी, जाहिसँ जे जिनका बारेमे गप भऽ रहल छनि हुनकर व्यक्तिगत अहंके ठेस नहि पहुँचनि। हमर सबके कोशिश रहए, किएक तऽ हमसब एक दोसरके पूरक थिकहुँ। एहि सन्दर्भमे हम एकटा आपबीती सुनबै छी। जहन हम कम्पनीमे रही तऽ हमर सबके जे मैनेजर रहथिन, जे निर्देश देथिन हमर सबके ओकर दायित्व रहै, कर्तव्य रहै जे ओकर पालन होइ, आओर हमसब करबे करियै। लेकिन कोनो कोनो दिन हमरा सबके लागै जे निर्देश देल गेलैए ओहिसँ आर नीक सुझाव छै, तऽ की कयल जाय? आब सामने सामने तऽ कहि नहि सकै छियनि जे हमरा लगमे कोनो नीक स्वभाव अछि या फेर अहाँ गलत छी, एहि तरहक बात तऽ भऽ नहि सकै छलै। तऽ की कयल जाय? तऽ हमसभ एके गप करी जे शर्मा जी, अपने जे कहलियै से बिल्कुल ठीक कहलियै यऽ, पर हमरा सबके मोनमे एहि तरहके एकटा विचार आबि रहल अइ, कनि सोचिकऽ देखियौ ने की भऽ सकै छै। आर जहन शर्मा जी ओकरा सोचिकऽ देखथिन तऽ हुनको लागनि जे ई जे विचार छै ओ विचार श्रेष्ठ छै। तऽ ओ हमरा सबके निर्देश दैथ कि नहि, अपने लोकनि जे सुझाव देलियै ओकरे क्रियान्वयन करू। ताहिसँ 2-3 टा काज भऽ जाय। एक तऽ शर्मा जीके निर्देशके पालन होइ, हमसब हुनका गलत कहऽसँ बाँचि गेलहुँ, आ तेसर कम्पनीके लाभ सेहो होइ। तऽ कहऽके अभिप्राय अछि कि जीवनमे चाहे हम घरमे छी या बाहरमे छी, समाजमे छी या बाजारमे छी, जँ वैकल्पिक व्यवस्था छै तऽ हमरा सब नकारात्मकतासँ बची आओर सीधे सीधे ककरो खराब कहऽसँ या गलत कहऽसँ बाँची। हरेकके अपन अपन स्वाभिमान छै, आर अपना लगमे हरेक संस्था लगमे आर मिथिलाक्षर विज्ञ लगमे तऽ विशेष रूपसँ महान विभूतिके कोनो कमी नहि छै। डॉक्टर की, इंजीनियर की, मैनेजर की, जनरल मैनेजर की, प्रोफेसर की, सब तरहक साहित्यिक विद्वान सब सब जुड़ल छथि संस्थासँ। तऽ ई तऽ गौरवक विषय छै। तऽ हमसब आउ जतन करै छी एक दोसरके सम्मान करैत आगाँसँ आगाँ बढ़ी, इएह मिथिलाक्षर वीकके उद्देश्य छै कि हमर जे मैथिल संस्कार अछि ओ हमेशा जीवैत रहय आर हमसभ एहिमे जतेक अपन योगदान दऽ सकै छियै ओ दियै। तऽ एहिके सङ्ग वाणीके विराम दै छियै। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाक्षर। पुनः सभ गोटेके नमस्कार।